अरे माटी के सानी सानी हो है, अरे माटी के सानी सानी मूर्ति बनेलियै मैया, मूर्ति बनेलियै से पूजा करबै ना ए मैया, पूजा करबै ना ए मैया, दियौ ना आशीर्वादवा, हमहूँ पूजा करबै ना ए मैया, दियौ ना आशीर्वाद, हमहूँ पूजा करबै ना। माटी के सानी सानी मूर्ति बनेलियै, हमहूँ पूजा करबै ना, आहो रामा पूजा करबै ना ए मैया, दियौ ना आशीर्वाद, हमहूँ पूजा करबै ना ए मैया, दियौ ना आशीर्वादवा, हमहूँ पूजा करबै ना। आइए। हाँ, कहू ना। ये नीक से ना रंगाई पोताई भऽ रहल छै, आँय? नीक लगै छै, देखै छियै। नीक माता लगै रानी है? के नीक लगै छै, हाँ। अरे हम जे जे मूर्ति बनेलियन तते झकास लगै है जे गाहक अबै अच्छा से सिलेक्शन कऽ लै है। आ देख। आँय? उ वाला देखथिन ना, बड़का माता जी कते अच्छा लगै छै। अरे ई मूर्ति वाला आदमी 7 बजे कल के तैयार कऽ के राखब। मुँह झाँप देथिन ना। आ एखन तक जाउ, नहि सुनै छियै? की भेल? कहलहुँ कि जे हमरा एगो मूर्ति दिअ ने। अरे कतऽ छली अहाँ सरकार, आँय? एते लेट कैले मूर्ति खरीदे लए? या आँय? एकाएक जे छै से हमर धिया पुता सब प्लान बना देलकै जे कि गे माय हमरा आनि दे, सब टोला मोहल्ला के लोक सबटा जे छै से सरस्वती पूजा मना रहल छै, तऽ हमरो अथी कऽ दे। हमर बेटा बड्ड जिद केलकै हन तऽ तें आइलहुँ, हमरा एगो मूर्ति दिअ। आ मूर्ति नहीं है। हाँ, बुक भऽ बुझलहुँ? गेलैए चाची, मूर्ति सब। सब मूर्ति जे बचिया बुक के भऽ गेलै। आबै छियै मूर्ति लैला। अरे काल्हे से मूर्ति कते गेलै आ कते एलै, बुझलहुँ कि नहि? ई की बात छी? अहाँ जे पाइ लेब से अहाँके हम आ देब। इमरजेंसी में एगो धिया पुता के लेल छोटका मूर्ति बना रहलियै हन, बुझलियै? देखै छियै रंगाई पोताई कऽ रहलियै हन, आ उ एथिन आ बस हुनका दऽ देबै। ए, ई मूर्ति के कते दाम भेल हमरा इएह ये दऽ दिअ चाची, ने। उ बुक भऽ गेल देखियौ है। ये। आँय? एक महीना पहिले बुक भऽ गेल है। कथी लए कर कहै छी? अभी आके लऽ जेतै जे तैयार कऽ के रखने छियै हम अहाँके से। कहली ना मुँह झाँप दियौ भगवान जी के। ओह, अच्छा, की कहै? चल जा, कुमार के मुँह झाँप देथिन। है, सुनू। एगो काज रहै तब ना। ना बौआ, एने सुन। आँय? अहाँ हिनकर ई मूर्ति नहि देबै तऽ हमरा इएह दऽ दिअ, केना हो गेल छै से अरे हमर ई बच्चा। हो बिकल है, जखनी टाल रहे मूर्ति तखनी एबे नहि केलहुँ। आँय, आइ से बनबै छै? 1 महीना 15 दिन पहिले से जे मूर्ति हम सब माटि सानि सानि कऽ मंगा मंगा कऽ तब जगह तैयार केलहुँ ई मूर्ति की के। कहि रहल छियै? देखियौ, एकाएक हमर बच्चा सब पूजा जे छै से मनमे राखि देलकै, तऽ ताहि दुआरे हमरा दऽ दे इएह माता, हमरा छोटकीए दऽ दे। चाची, ना, धिया पुता ये। बकेला है। जबरदस्ती कोनो अथी है का? आँय, जबरदस्ती कथी है? तऽ बिकल छै मूर्ति तऽ फेर अहाँ ओहिमे जल्दी जल्दी जीरो सजा दियौ ने हाथ भगवान जी जोड़ै के, छी झाँप अहाँके, दियौ। हमर बात मानू। और बच्चा कनैत कनैत भोर से एकदम बेकल छै, अन्न पानि सबटा त्याग ए तऽ देलकै। बेकल भेल तऽ हम की करियै? आँय, तब हम अपन करियौ, कपार भगवान फोड़लू? के झाँप दियौ बढ़िआँ से। धीरे धीरे हम कऽ रहल छियै, जेना जेना आदमी एलै अहाँ तेना तऽ एक तेना। औरत भेलियै, अहाँके सोचबाक चाही जे बाल बच्चा जे कानै छै तऽ एक मायके जे छै से की मोह होइ छै, लेकिन अहाँ औरत के हाल औरत के समझियौ। ये चाची, तऽ अहाँ पहिले ना अइतियै रह? हाँ, 1 महीना पहिले अइतियै रह, 10 दिन पहिले भी अइती रह तऽ हम बना मूर्ति देती रह। लोक आइ से बुक करै है, आइ अब कतेक लपचिया दिन के अहाँ पहिले करबै। से। अब आइ है सरस्वती पूजा तऽ आइ लै लै, एहन हो सके है कहीं? देखियौ देखियौ, एहि लिस्ट में जे कते आ आदमी जाने बुक छियै केने दऽ है। देले है सबके पैसा। देखियौ। तऽ केना दे दू अहाँके? ए, की कहलकै, ए, की कहै छै, चंदनपट्टी, भगीरथा, मझोलिया, पिपरोलिया, ओहिके बाद हरपट्टी, पुरखोपट्टी, बाँकीपुर, आ ओहिके बाद कहलकै जे ई नहर पर चट्टी डरहार। ई देखियौ, एते तक आदमी पूरा छलै बुक केने। बौआ। हाँ। कते नीक छथिन सरस्वती माँ। कहलहुँ कि जे जे कोइ ई बुक केलक हन ओकरा से हम 500 रुपया ज्यादे कऽ के देब, हमरा दऽ दिअ। अरे यहाँ कथी ला घड़ी घड़ी मूर्ति के निहारै छियै रे? बिकल मूर्ति देखे ने तैयार केने छियै। अब जे घड़ी नहि एलै ओ आदमी लिए एलै मूर्ति के। आइ आ ई तऽ एकटा धिया पुता के अखनी रंगे रहलियै हन। रंग दियौ बच्चा बढ़िआँ। सब जे छै ने फोटो आनि कऽ कऽ लेतै हमरा। हैये। ये चाची, ये चाची, ये चाची, चाची। माता छी, माता छी, केना चलियै यहाँ? माता छी, चलो चल उठ। ये। कहलकै बाबाजी के बेला हाथे हाथे गेल। एतऽ दुनू श्यामो के हमरा जे ढौढीला भेल है, माटी सने से तऽ माटी कोइ खोले। ध्यान देले रहियो उधर। ठाकल लऽ जाइ इनका। केहन केहन लोक सब आबि जाइ है। आय बियाना बटा देलकै नहि आ मूर्ति लिए पहिले चलि अबै है। एतऽ बीतल मूर्ति है तऽ बाते नहि बुझि छलै ओ महिला। देखलियै केना केलकै से? अहाँ देखियौ ने, हम तऽ अखनी कहै छी तऽ अहाँ बाते नहि मानै छियै। रंग दियौ हम भी है सिखा दियौ ने तऽ हमरो। नहीं ये गड़बड़ा जेतै ये। बढ़िया से जल्दी जल्दी रंग। मूर्ति हमरे यहाँ रंगे दिया। हाँ अहाँ तऽ बड़ नीक। हाँ हाँ बनले हमर मूर्ति। अरे देखै छियै पोताई कऽ रहल छी, अहीं के मूर्ति के तैयारी चलि रहलै हन। बाप रे, नीक कते बनल सुंदर भौजी। लागै छथिन यौ, बड सुंदर कनिया, जहिना बड अहाँ सुंदर। कहलियै जे छोटे गो चाही, वएह हिसाब से तैयार केलियै हन हिनका। हाँ बहुत सुंदर मूर्ति है। भेलै हन नहीं से? अरे ओहिना जे है ढोरबा कुम्हार के बहुत बहुत दूर दूर में चर्चा है। तब ने हम सब बुझलियै? आबै छी अहें सब ने मूर्ति लै लए हाँ। हर बेर। तैं दुआरे कते आबै मूर्ति छी। तऽ बुझ जाओ एतऽ से उठि गेलै। तुरंत कम से थोड़ी कम बनि जे जाइ छै, है कते मेहनत करे पड़ै छै 150 छलै बनल मूर्ति, 150। आ 150 में देखियौ अखन 2टा पीस मात्र बचल छै। तऽ बनि गेल तऽ लिअ ने पैसा, लिअ ने दऽ दिअ ने तऽ हम जेबै लऽ कऽ। कथी भऽ गेलै तऽ पैसा लिअ ने, मूर्ति दिअ ने। हाँ तऽ लाउ ने पैसा, हैया दे। तैयार तऽ भइए गेलै। झाँप दियौ ने पेपर से मुँह। रुकू। ऐसा ही दऽ देबै। लिअ पैसा लिअ। यौ 500 कहने छलियै। तैयार भेलै हो मूर्ति? आ हाँ सरकार भऽ गेलै। अपनाओ के अपनाओ के मूर्ति तैयार पहिले से कऽ के धेने छियनि। कहलिया की तऽ दैये दे ने तऽ हमहूँ लैए के चलि जायब ने। हाँ किया ने किया ने। पहिले ई हाँ। मूर्ति झाँपि दियौ। देखियौ ने हिनकर मूर्ति कते सुंदर लागै छनि, हमरा मूर्ति से बड़का गो। ए तऽ पैसो लेलकै बहुते ये। हिनका ज्यादा पैसा लगलै हन। ये 1100 के मूर्ति है, 1100 के। ओ नहि, आगे हमर आके 500 देखियौ ने के। कते अच्छा सजा देली मूर्ति के जे। देखिए देखिए देखियौ ने नीक लागै है। ये लेकिन बड़ ठीक सुंदर है? बनलै। आहा बड़ सुंदर बनलै, बाप रे बाप। मन खुश भऽ गेल। अरे हमर हाथ में जे कला है बुझलियै, ओ दोसर कुम्हार के हाथ में नहीं है। सही बात। भोरबा कुम्हार प्रसिद्ध है इलाका में जे बुझियौ, जे मूर्ति के एक बेर छू देबै बुझियौ चमक जाइ छै उ। बढ़िया से झाँपियौ। झाँपा ठीक से झाँपा। नीक से, हाँ नीक से। सरकार अपने के तेन बोझे नहीं पड़ते यहाँ के। तेन हमहूँ नाम लैए से के चलि जायब, किया पड़ल कथी लए रहतै की? आ बनि गेलै तऽ लए के ने जेबै। हाँ किया नहि, लऽ जेथिन। अले लिअ ने। कतेक पैसा है रुकू देखे दिअ पहिले लिस्ट में। देख ले देख ले, चुनालाल नाम से देख लहक। 1100 रुपया हम बात केने रहियै। हाँ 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 लाओ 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 पैसा। अले जय हो सरस्वती मैया। जय जय। हुनको से लऽ लिअ। हमरो हो देख लियौ। लाओ ए हाथ में लेकिन बड़ हुनर हाउ। की नाम से कहने रहियै? लाजो नाम से होत। ओ लाजो देवी। 500 रुपया। हाँ 500 रुपया। लाओ लाओ। ए जे बात है हाथ में हुनर बड़ सुंदर हकन। बिना के जे गोल मटोल जका जे देने छ, बाप रे बाप। ओए वाह, मूर्ति कहीं ना जाएगा। की कहलियै? मूर्ति कहीं ना जाएगा, मूर्ति हम ले जाएंगे। मूर्ति हमर मालिक ल जेतै, बुझलियै? ई कोन बात अहाँ कहि रहल छी रे? मूर्ति सबटा बिक गेलै, अब 2टा मात्र बचलै हन। तऽ एकटा बड़का मूर्ति हिनकर छै आ छोटका मूर्ति हिनकर। पाइ दऽ देने छै पाइ। ए से हम कुछ नहीं जानी, मूर्ति हम ले जाओ। मालिक ई कोन बात अहाँ कहि रहल छियै? अरे सब मूर्ति खत्म भऽ गेलै आ 2टा बचल है। अब 2टा गाहक सामने में खड़ा है तऽ अहाँ के हम केना दऽ दू? आदमी चलि एलै हन। गाहक के पैसा रिटर्न कर दही, तोरा पैसा हम दै छियौ, दुनू मूर्ति हम ले जाबो। हे, देखियौ एहन है बात काहे नहि होइए। तकना रिटर्न कऽ देतै आय? एहन दुनू बात मूर्ति नहि। हमरा चाही तऽ चाही दुनू मूर्ति। ई कोन जोर जबरदस्ती? नहि ई कोन जोर मिलत जबरदस्ती? पैसा हम सब दऽ देने छियै, बुझि गेलियै? लऽ कऽ जेबै मूर्ति, मूर्ति लै लए एलियन तऽ लऽ कऽ 15 जेबै। दिन पहिले ई सब कहने छलखुन ना, बुझलियै? तऽ फेर एहिमे ओ जोर सब हम नहि जानै छी, हमरा दुनू मूर्ति चाही तऽ चाही। देखियौ ई कोन बात अहाँ कहि रहल छी सरकार? ए, तू एना नहि मानबे, हम जबरदस्ती मूर्ति उठा लेबै तब तू मानबे। है जबरदस्ती किया करबै यौ? अपना के मूर्ति मूर्ति लऽ जेबै, कथी लऽ जेबै मूर्ति? हमरा चाही मूर्ति, हम जबरदस्ती ले जेबै उठा के, ना देबै हाँ, तू सब कनि तो। खइयौ ने कनि। सरकार के गरीब आदमी छी, एना जोर जबरदस्ती नहीं करियौ। यौ किया हाथ जोड़ै छियै? केहन आदमी है, देखियौ दे ने। दे मूर्ति देखियौ दे दे। पैसा अपना सब देने छै, मूर्ति मूर्ति केने ई सब आबि कऽ तमाशा मूर्ति कऽ रहल। बिकल छै, 20 बेर कहि रहल छी अहाँके बिक गेल छै मूर्ति, तऽ फेर किया कहै छै दे दे? तू पैसा को वापस कर दे, तोरा पैसा हम दै छियौ। किया वापस करतै? नहि अहाँके कुछ भऽ सकै है बुझलियै मूर्ति बिक गेल छै ज्यादा जिद नहि करियौ। हमको दोनों मूर्ति चाहिए तो चाहिए, बोल दिए ना। है ए, इतना बिकल तो छै हुनकर मूर्ति है। तो ऐसा नहीं मानोगे, चलो भागो यहाँ से। खिड़की वाला रे ताती वाला किया हमरा घर वाला के मंदिर रे मंदिर। हैं? चलो हटो यहाँ। सीधा मन से तोरा सबके समझ नहीं आबै छलौ। अब देख मूर्ति उठा के ले जा छियौ। या ज्यादा रंगबाजी किया देखा रहल छी अहाँ सब मूर्ति के ए! पैसा सब देने छलियै ना। मुंह बंद रखो। है तेरे बोलने वाले चल साइड हो। हम साइड हो। छियै मूर्ति के। ए, 1.5 फुट उठा कर फेंक देंगे यहाँ से। लेक्चरबाजी बंद करो, निकलो यहाँ से, निकलो। ई कोन जिम्मेदारी? ए, ए, निकलेगा। चल। भागो चल यहाँ से। यहाँ से। भागेगा यहाँ से, भागो। भैया हाँ अहाँ तऽ कमाले कऽ देलियै यौ। अरे अपन दादागिरी पूरा दुनिया में चलते तो ई लोग का क्या औकात है मेरे सामने? हाँ, अब तऽ बिना पाइए के मूर्ति उठा के लऽ जेबै दुनू। और 1 रुपया भी नहीं देंगे इन लोगों को। देखल ही हाँ भैया। कौन दे सकली एक कार? हाँ अब देखी बिना पाई के ही मूर्ति ले जावा। हाँ हाँ पकड़ बंदूक पकड़। लावा इधर आई। हाँ रे छोटे की भेलै भैया? तऽ मूर्ति तऽ रखबो नहीं करै छौ। की बात कहै छहक? एकटा सकबो नहीं करै छौ मूर्ति हियाँ से। हमहूँ देखिए की एक बार। आ जोर लगोता। अभी ला भैया। भैया उठाओ। जोर लगो न रे। उठाबै छै भैया। रे ई तऽ मूर्ति टसकबो नहीं करै छौ। की कहियो जिम में जाइ छी तऽ 75-50 किलो के डम्बल उठा लै छी, आ ई तऽ पता इतना छोट मूर्तियो नहीं उठैया अभी यहाँ पर। उठो रे जोर लगो। ई तऽ टसकबो नहीं करै छौ। पता नहीं की भऽ गेलै मूर्ति में हो। लगै छै जेना धरतीये में सटि गेलौ ई। हमरो सएह बुझाइ है। जोर लगो एकरा। अरे बाप रे, ई की भेलै रे? रे की भऽ गेलै? अरे रे भैया हाथ के की भऽ गेलै? पता नहीं की भऽ गेलै। खून निकल रहल हाथ में से। आहा, आ, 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 हाथ फाट रहल भैया हमर। आ, हाथ फाट रहल भैया, हाथ फाट रहल। आहा, आ, आ, की अहाँ सबके दबंगिरी केला भऽ गेल? आँय? और करू अहाँ सब गुंडागर्दी। हमरा हाथ में जलन हो रहल है, हमरा हाथ में जलन हो रहल है। हाथ रहल हमर। कोई उपाय बता। हम की उपाय करबै? उपाय तऽ आब मते करतथुन। सरस्वती मैया के आरो दियौ आ हुनका जे कहियो हमरा कष्ट दूर करे। अहाँ सबके हम कहने रही जे मैया के शरण में लोग जे है भक्ति से प्यार से लोग पेश अबै है, जे किछु मांगे मैया पूरा कऽ दै छथुन। लेकिन अहाँ सब दबंगिरी देखलियै ताहि दुआरे भोगना भोगू। अब हम सब कुछ नहीं कऽ सकै छी। मैया के आरो दियौ आ हुनका कहियौ जे हमरा ये कुछ कह सकै है अहाँ सब। हाँ जाओ मैया के शरण में जाओ ना। जाओ ना अखन तो पापी सब अहाँ एक नंबर के अहाँ सब पापी भेलू। माफ कर दिया, माफ कर दिया मैया, माफ कर दिया मैया। हम सब पापी छी मैया, पापी छी, हमरा क्षमा कर दिया माँ। ए माँ क्षमा कर दिया पापी के, क्षमा कर दिया माँ, माँ माफ कर दिया माँ। ए ए हंस वाहिनी, ए माफ कर दिया हमरा। माता हम सब पापी छी माँ, हम सब माफ कर दी माता। जलन कम हो गेलै। भैया हाँ ठीक भऽ गेलै। हाँ, हे माँ सरस्वती, हे माँ जगदम्बे, हे आदि शक्ति मैया सरस्वती, धारणी हे माता, हंस वाहिनी माँ, हे बिना धारणी माता, माफ कऽ देलहुँ अहाँ हमरा। माफ कऽ देलहुँ। हम पापी के माफ कऽ देलहुँ मैया। मैया। अहाँ के लीला अपरंपार है माँ। जय माँ। जय हो सरस्वती माँ। हे माँ, अहाँ के लीला अपरंपार है, अहाँ के लीला अपरंपार। जय माँ सरस्वती, जय माँ सरस्वती, जय जय माँ सरस्वती, जय माँ सरस्वती। जय माता दी, जय माता दी, जय माता दी, जय माता दी, जय माँ सरस्वती। बोल माँ सरस्वती की जय, सरस्वती की, हंस वाहिनी की, हंस वाहिनी की, बिना पुस्तक धारणी की। भैया, भैया माफ कर दिया हमरा। माफ कर दिया माफ कर दिया भैया। भैया, आय के बाद कबू अब गलती नहीं करब और अहाँ के धक्का मार के गिरा देलहुँ उधर। अरे आब अहाँके हमरा माफ एहसास कऽ दिअ। भेल ना? आय पहिले अहाँके हम कहने रहू जे मैया के चरण में लोक हाथ जोड़ के मांगै छथुन, कुछो मांगै है तऽ, लेकिन अहाँ सब जे दबंगगिरी देखलियै ताहि दुआरे मैया अपन लीला देखा देल। भैया हमरा सबके बुद्धि भ्रष्ट भऽ गेल छलै, हमरा सबके आँखि अंधा भऽ गेल छलै, हम अपना सबके घमंड में अंधा भऽ गेल छलै भैया। अब घमंड हमरा सबके टूटि गेल भैया, घमंड टूटि गेल। हम सब तऽ मैया के सेवक छियै। कतेक दिन पहिले से जे मट्टी के कोरि कऽ ओकरा जे सानि कऽ आ नीक जकाँ हिनका बनबै छियनि, तब लोक सब लऽ जाइ है आ हिनकर पूजा करै छथिन। अहाँ धन्य छी भैया जे मैया के प्रतिमा अहाँ बनाबै छियै, गढ़ै छियै, आ ओहि प्रतिमा के हम सब आके घमंड में आके जबरदस्ती छीने एलहुँ, जकर हमरा सबके फल दऽ देलखिन। आइ माँ, दिन के दऽ बाद देलखिन एहन फल। काज अपने सब नहि आइ के करब। बाद कबो नहीं हम करबै। काज देख लेलहुँ बदलै ने छी। मैया के चमत्कार। हाँ, अब देख लेलियै, आइ के भाई बाद कबो नहीं साहब, करब कुछो। अहाँ सब जे सब करै छी ना गुंडागर्दी, उ सब छोड़ि दियौ। आइ के बाद कबो नहीं नहि गुंडागर्दी करबै। करबै। हाँ। आइ सब हम सब मैया के शरण में सदा के लिए हम निछावर कऽ देबै। हम अब गुंडागिर्दी बंद कऽ देबै भैया। छीन ई छापट। दबंगगिरी हम सब बंद कऽ देबै भैया। छीन छपट गुंडागर्दी केला से की मिलत अहाँके? आइ कुछ सही मिलैया? कहै छियै, कुछ नहि मिले है भैया। चलू एगो प्रेम से बात दियौ, सरस्वती मैया की जय, बिना पुस्तक धारणी की जय, हंस वाहिनी की। देख लिए सब्सक्राइबर बाबू रे, पूजा पाठ और जे है भगवान के जे आराधना करियौ तऽ तन मन धन से दिल से बुझलिए प्रेम से, तखने मैया अपने के साक्षात दर्शन देतनि। यदि मन में अहाँके घमंड भऽ जायत तऽ कखनो अहाँके अगाड़ी मैया नहि हेथिन खड़ा। ताहि दुआरे अपने सबके कहै छी कि जखने पूजा पाठ करै छी, सरस्वती मैया के पूजा करै छी तऽ हुनका जे है तन मन धन श्रद्धा भक्ति से हुनकर पूजा पाठ करू, तखने मैया अहाँके हर मनोकामना के पूरा करतथिन। घमंड भऽ जायत तऽ घमंडे में लोक बर्बाद भऽ जाइ छै, जेना हिनका भऽ गेलै। जे ई गलती केलकै से गलती अपने सब कखनो नहि करब। हाथ जोड़ि कऽ प्रणाम कऽ रहल छी अपने सबके, आ हम सब टीम के तरफसँ अपने सबके सरस्वती पूजा के ढेर सारा शुभकामना दऽ रहल छी। सरस्वती मैया की जय, बिना पुस्तक धारणी की। अरे रे रे रे, जाय कत छी ओहो बिना चैनल के सब्सक्राइब केने। ठीके कहै छथुन। तऽ हमर चैनल एम फिल्म प्रोडक्शन के सब्सक्राइब करू, हाँ। शेयर करू आ लाइक जरूर करबै।